एते दूर चलि एलियै आ जेम्हर जाइ छी तेम्हर तीन चारि गो मनसे रहै छै गुलुर गुलुर करै की करियै आँय? आउ ने एम्हरे बैस जाइ छी। एम्हरे बैस जाइ। एते दिक्कत होइ छै, एते दिक्कत होइ छै। दूसरा देखी ना कथी करे। ई तऽ झाड़ा फिरे छै रे। हे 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 हे, ये दीदी, ये कोनो सीटी मारै छी। ये ई ई पकड़ू त रे। के छै रे टुनकी वाला रे? खरुआन रे, बोहा पोता के छै रे? रे हुनकी पर छै अपना घर में मतारी बहिन नहीं छौ। देखू त एतऽ झाड़ा फिर आयल छलियै आ ई से बोहा पोता के ने के कखन से ने कखन से देखै छलियै से नहीं जान। आँय? झाड़ो ने फिरा दै छै लोक के नीक से। आ सीटी मारै छै रे। रे अपना बहिन के सीटी मार गन, अपना माय के सीटी मार गन। अपना घर में बहिन मतारी नहीं छौ। हाँ, पितियन के आँख मार गन। बोहक पोता सब हुलकी पर अबै छै जे हो कैलहो और झाड़ा फिरती से सटै गेल। चलू ओमरे पानी छू लेबै। कहाँ गेलियै दरभंगा वाली? की बात? लाउ ना खाना, लाउ ना, भूख ए लागल है। खाना अहिना गरम तवा जका, चूल्हा जका हमर माथ गरम यऽ। बाप रे, कहियो मगिया नीक बात नहीं बोलै है। हर हमेशा जहिया एली काम काज कऽ के देखता थाकल मारल रहै छी आ धिपले बात सब बजैत ना रहै, ना धिपले आरती पर रहै। उतारू अहाँके। हाँ, सब किछु पूरा कऽ के हमरा दै छी जे आरती उतारू अहाँके? कथी नहि दै छौ? कथी के कमी करै छौ? पेट में खाना देबे करै छौ, कपड़ा लत्ता देबे करै अहाँ छौ, सब किछु दै छी कि सब सिंघार किछु? पेटार देबे करै अहाँ छौ। से नीक तऽ भैया जे परदेशो कमाइ छथिन तऽ कम से कम मौगी के दोसर के हिले तऽ लगेले छथिन। हाँ, ओकरा तऽ नहि कोनो अबै छी कहऽ ने, कोनो नहि कहै छी जे तोहर मौगी अहाँ, तोहर मौगी ओहन। लेकिन हमरा तऽ सब किछु भोगऽ पड़ैए शरदुआ तोरा दिनमे। कथी भेलो? कथी ला तू कनै छी? आँय? पेट में खानाइए से, देह में कपड़े पहिर लेला से, अब मांग में सिंदूर आ टिकुली कऽ लेला से सब किछु नहीं भऽ जाइ छी। गोर दबा दिए, पैर धो दिया। गोर दबावला कहै छै शरदुआ रे तोरा। ठीके तऽ कहैया, महिला के एकैटा परेशानी होइ छै नहि यौ? तऽ और कोन परेशानी है? अहाँ के घर वाला यहाँ नहीं तऽ अहाँ के दिक्कत हो तऽ बुझबे कि सैं के दिक्कत अहाँ के होइए, लेकिन एकरा लग में एकटा जब सैं सैं छेबै के छियै दिक्कत दिक्कत होइ छै ना ने। सब किछु पूरा हमरा करै एकटा छै। सैं के दिक्कत दिक्कत होइ छै और दुनिया में कोनो और दिक्कत कथी नहि। के दिक्कत? जब सब कुछ एकरा भरपूर भेट रहल है तऽ हट घड़ी मौगिया टाइ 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 करत रहै। हो गया टाइट लैटरिन एते करे जे दिन जाइ से छियै, एते दिन से नहीं कहै छलियै ओ मनसा, लेकिन आइ कान खोल के सुन ले। लैटरिन करे जे जाइ छियै से छौड़ा मनसा सब सीटी मारैत रहै छै, देखैत रहै छै, हुलकी बुलकी दैत रहै छै। हमरा तऽ बुझाइए सब दिन हुलकी पार के मन भर गेल होतै देखैत देखैत ओकरा। कतेक दिन से कहै छी जे लैटरिन बनवा लिअ, लैटरिन बनवा लिअ। देखिए बाप रे बाप, कि कत्ता से लैट्रिन बने? रुपया पैसा रहते तब ना। रुपैआ पैसा आँय? सब दिन वज्र खसले रहत रुपैआ पैसा में। हिनको भैया तऽ कमाइ छिन से ओतै ब्याज पर लगबै छिन। एक तऽ वार्ड नंबर 13 के कहलिए कि शौचालय वाला फॉर्म है जे भरि दियौ, 12,000 रुपया सरकार दऽ रहलै, तऽ कहै कि 4,000 रुपया घूस लागत, 4,000 पहिले दिअ तब हम 12,000 पास करायब। आब के रहतै जे 4,000 दऽ के तब 8,000 रुपया लेतै ओकरा से? जेना हैत एहि बेर लैटरिन बनवा लिअ से पहिले ये कहि दै छी। हाँ, हमर से उठेतै पाइ, लैट्रिन बना देतै आ मौगी सब चोते चोते हगतै। भैया के फोन कऽ के पैसा मंगवा लिअ। इहे समस्या हो ने, एकटा हगली के समस्या बाप रे ना। बाप, छौड़ा सब हमरा बुझाइए ओकर मन जे भरि गेलियै देखै देखै सब दिन ढुका लाखे झाड़ा फिरे छलियै, देखै छलियै, मन भरि गेलियै तऽ सीटी मारले, सीटी मारले तो बुझलियै कि छौड़ा सब देखैए। बाप रे बाप, ये कोन कोन अंग नहीं देखले हो तैरे बस जे जे तो नहीं देखले से ओ सब देखले हो। अच्छा रुक, जादे कान खींच नहीं, कोनो हम व्यवस्था करै छै, कोनो ने कोनो उपाय सोचै छी। जाय के बाद आब तोरा कोई नहीं छोड़ा हुलकी बुलकी मारतौ आ नहीं कोई सीटी या पिपही बजेतै। सब दिन तऽ एतबे बात कहै छियै। ठीक छै, नहीं तऽ हमरा माथा तू पहुंचा दिए, हमर नैहरा पहुंचा दिए, हम ओतै रहब। आब मौगिया हमरा पर नहीं गोसेतै। हट घड़ी जे जहर उगले तऽ रहै ने, आब तऽ कम से कम जी भरि के हमरा से बात करत, प्यार मोहब्बत करत। जाउ खाना मांगे ला जाइ छी तऽ दौड़े है खखिया के। धऽ दै छियै, जाइ छियै कोनो मिस्त्रीके बजा के कतहु सेट कऽ देबै कोना कातमे पर मौगी सब ओहिमे झाड़ा फिरतै। सब दिन जे बसबारीमे जाइ है खेती पथारी हो गेला केकरो मकइमे केकरो गहूँममे रोज उपरा के देतै से नीक है जे घरमे अपन रहतै घरमे हगतै। कहाँ एलै कोइ मौगी हैयो नहि जे कहिके जेती। जाइ छी अपन मिस्त्रीके बजेबै तब तक अपन रहतै। के माय गे के की छी बाप रे बागे कते उज्जर कपलास लगै छै। देखिया मनसा से झगड़ा जे केलिए इएह से हमरा मनावला की कहलकै एते बड़का सिंगार बक्सा हमरा ला लऽ अलैया। इएह तऽ हम चाहै छी कि हम झगड़ा करी आ मनसा हमरा बेरी बेरी सब किछु पूरा करे। बाप रे बाप या दीदी या सुनू ने मनाउ ना। की भेल? हमरा हमरा हन से है दिन कर दिन ना सबके दिया हो किया सबके। दै छी? की भेल? देखियौ ने देओ भोरे जे झगड़ा केलिए या हाँ। एते बड़का सिंगार बक्सा हमरा ला लऽ एलखिन। बाप रे या ये भाई के भाई में चूड़ी टांगे वाला छै ना लगावे वाला बक्सा छियै? हाँ। नहीं ई तऽ छुतु, उखड़ि नहीं जकाँ छुतु, लगैए। ओ, हाथ नहीं लगाब ना। बाप रे भाई ये बड़का लऽ एलखिन कि छोटका लऽ के जेबै तऽ फेर मम्मी तामस करत फेर लड़त हमरा से तऽ देखतु ने कते बड़का लऽ लेलियै माँ गे। कहलखिन जाइ छी हम व्यवस्था करे लए लैट्रिन के ई सिंगार बॉक्स आनि कऽ देलक। बाप रे दीदी एहिमे तऽ बहुते सामान हमर सब गहना गुड़िया आँटि जेतै आ अंदर में ड्रोनो बनायल छै। आहा एहिमे पैसा चढ़ा के राखऽ वाला देखतु ने कते सुंदर छै के माँ गे। बाप है है दीदी ही नहीं एना किया करै छी? हमर घर वाला आनले हेतै। हम कहबै ने भैया कह तऽ ऐसा नमहर अनबा लेबै। एतबा टा के कहै छी सिंगार बक्सा नसीबे नहि भेलै ने आ एते बड़के जे गाँवमे ककरो मनसा नहि एते बड़का सिंगार बक्सा आनि देले होतै तते बड़के हमर घरवला। एहिमे बड़का शीशा लगा लेबै आ न तऽ दुनू साय बहके एहिमे फोटो लगा लेबै। हँ आ एहिमे की करबै सब किछो रखबै चाची सब किछो लऽ अबै छी एहिमे रखबै। हटत ने एहिके आगाँ पाछाँ नहि रहथुन से कहि दै छी उज्जर चीज छै दाग लागि जेतै। हम अपने से आके कहबै अथी आनि दै लए। सब किछो के धऽ लै छी तऽ धोछिया हमर दियादनी जे छै बाप रे बाप नयका साड़ियो लऽ एलियै ये जगह देखै छियै उठा के के माय गे के बहुते भारी छै। अबै छी मनसा तऽ कहबै घरमे राखि दियौ साइडमे बड़का चीज तऽ भारी हेबे करतै। एहिमे की करै छियै पहिने नयका साड़ी राखि दै छियै सब किछु रख दै छियै। हमर हमर जे दियादनी छी बाप रे अपन सएह कमा कमा के ढेरी केने यऽ आ हमर घरवला जे सब किछु हमरा आनिके दै छै तऽ आग पड़ैत रहैए धोछियाके नहि कहै छी नहि धऽ दै छियै इहो सब यो ब्लाउजो धऽ दै छियै एहिमे। हँ एतबे नहि सब किछु एहिमे भरके जे राख देबै ने बाप रे बाप देख पड़ोसिन झक मरतै। हमरा सनके सएह हमरा सनके सएह तऽ भगवान दाता दिनकर सबके देथिन। जते एहिमे इनूर सीखलहुँ एते बड़का कोनो गाँवमे कोनो मनसा अपना मौगीके सिंगार बक्सा आनि देने होतै ओ उज्जर एकटा दाग नहि एहिमे लागऽ देबै। सब एहिमे सजा दै छियै ई राख दै छियै तरमे पाइवला छी एहिमे तोरोमे जेबी देने छै गे मायके। देखियौ बिन्दी टिकुली सब किछु पाउडर स्नो सब ई सब एहिमे सजा दै छियै। की करै छियै पहिने से पैक रहतै तऽ मौगियाके नजर नहि जेतै। मनसाके कहबै बाप रे बाप फेर लड़ाइ करबै तऽ दोसर किछु आनि देतै हमरा। जब जब लड़ाइ करै छी तऽ किछु किछु आनिए दै छियै लेकिन एहि बेर सोचने नहि छलियै या जे एते बड़का सिंगार बक्सा हमरा आनिके देतै। ई एना लगा लै छियै अतै मनसा तऽ कहबै बड़का शीशा आनि दिअ एहिमे लगा लेबै आ न तऽ दुनू साँबोके फोटो एहिमे लगा लेबै। जँ खोलबै सिंगार बक्सा कि साँबोके फोटो एहिमे रहतै। बाप रे बाप ई एकटा राखि दै छियै ई सेंट छी हाउ हाउ एना लेबै एना एना मारऽ लगबै निकाल के। जा देखियौ मोन तऽ एते हमरा खुश आइ जाइ छी तरुआ तरि देबै मनसा ला। घरवला तऽ हमर घरेवला छै फेर लवली सब किछु ई बैग किया रखी बैग नहि रखबै आइ सिंगार बक्सा के एहिना रह दै छी। आ टोल पड़ोसके मौगी सबके देखबै गे तो हमरा जकाँ से तऽ भगवान सबके देथुन एते बड़का सिंगार बक्सा ककरो बेटीके नहि पुतोहके चढ़ल होतै। ई बैग रखबै छी साइडमे आब के बैग टांग के घूमतै? पर उहे शौचालय ले शौचालय नहीं, नहीं, कर्जा गाँव उठेलियै घरमे- हन ब्याज पर 5 रुपया सैकड़ा पर तब बुझियो लेलियै हन गाँव में शौचालय होना भी खरीद के। जरूरी छियै। हाँ, हाँ। हाँ। देखियौ देखियौ इहे शौचालय। अरे वाह शौचालय है। ई शौचालय पर ये ना कथी ई पाउडर सेंट उंट के धऽ देलकै रे बा। कहलियै शौचालय यौ, ई तऽ सिंगार बॉक्स या। अरे वाह देखियौ देखियौ यौ एहिमे पूरा सेंट सामान टिकली सेंट बिंदी सब चाम सब धऽ देलकै खोपिया सब। अरे बाप रे बाप, हमरा तऽ घर में कुछ समझ में नहीं आबै है, मौगिया सब की कर साला। कहियो खाना में हमरा बुझा जहर मिला के खिया दे, हमरा मारि दे। यौ, अहाँ मिस्त्री छी कि मिस्त्री के घर छी? हाँ, यौ, ई शौचालय में कथी एना देखै छियै यौ? ए ना, अहाँ तऽ गलत शौचालय है, आ ई तऽ सिंगार बॉक्स लायल छियै, एहिमे सेंट सब है। देखियौ तऽ अहाँके कनिया है के। सिंघार बॉक्स नहीं है। कनि लगा लै छियै। ई इंग्लिश बाथरूम है, अंग्रेजी बाथरूम। ई बाथरूम है? हाँ, एहिमे एहिमे एना तऽ- के बैठ के हगे वाला, एना के बैठ के हगे वाला, एना के बैठ के हैं? आ यौ, ताहिमे तऽ साड़ी सब छियै आ सिंगार बॉक्स है, टुकली सब छियै। देखियो देखियो, मगिया के साड़ी ओरियो धऽ देलक। कहाँ के लगे, पाउडर कहाँ गेला सब गै? छियै। हाँ, आबि गेली। तरुआ कटै छलियै हैया। देखियौ। बाप रे, तरुआ कथी ला काटब? मूसा के दवाई दे, हम खा के मर जाब। चलि जाब सबेरे सकाल ऊपर। की भेल जे? ई शौचालय लिए झाड़ा फिरे ला कि सिंघार बक्स देलिए में रखेला, सिंघार पेटा रखेला ले जेबे के? ई शौचालय छी। इंग्लिश शौचालय, इंग्लिश, ई सब विदेश में चलै छै। अहाँ झाड़ा सिंगार बॉक्स फिरे ला बना लेलिए। देलियै। तू जे बाहरा में जाइ छी, छोरा मर्दवा सीटी मारे होय के ले लेलिए शौचालय, जे तोरा कोनो कोना में बैठा देबे, आ देखिए एकरा सिंघार बक्स बना देलकै। तऽ हमरा भेल कि भोरे अहाँ से झगड़ा केलियै ने तऽ अहाँ तामसमे गेलियै हमरा मनाबऽ लए, बुझाइ बड़का सिंगार बक्सा लऽ एलियै आ एहिमे तें देखले, गांव देहात के औरत कहियो ना सुधर सकत। भुच्चर गांव के छै भुच्चर। हम की मोर जानै? चपार से पढ़ल लिखल रहती तब ना जानती कि ही। शीशा जे ई टांगने छियै एहिमे ई पानि आबै छियै एहिसे। है ई गाय धुए वाला जिनके छियै। एमे से सामान निकाल, अटक सामान एमे से। हमरा भेल कि बस हमरा ला सिंगार बक्सा आनलै। कहाँ से कहाँ बियाह सुन्दर केलियै? होगा वाला रहतै, देखियौ तऽ। ई मौगी सबके जे नाक नहीं रहते तऽ बाप रे बाप मुँहो खैते। साड़ी मूर्ख चपार सब कहाँ से कपार में हमरा बाबू आ भगला कपार में बता देलक से नहीं जाए। ई झाड़ा फिरे वाला शौचालय का सिंगार बक्स बना देलक। देखी तो सब सामान भरि ताले देलकै। साफ सफाइ करे, ताले चाय ताय पियै छी। रुको ने, एकरा उठा के लेनिए जेबै ने। कोना मोता पर सिमटी बालू मसाला बनल है, दूटा लेबर के लगेने छी, अहीं के कम मिस्त्री के कमी छै। हम जे हमरा यौ, सिंगार अहाँ अंगना में बक्सा धूपो बड लग है, शौचालय लाबै तऽ ओन्नी लऽ चलै छी। आ देख छियै, पूरा धूप लगैया। निकाल सबटा सामान। देखी तऽ पाउडर सब ढुका लेन है। ई पाउडर रखे वाला है। देखिए गुलाब जल किधर घुस गेल। पैसा वाला बटुआ चलिए एहिमे। देखियो, पैसा वाला बटुआ कतऽ धऽ देली? निकाल देलक, निकाल देलक। चलिए। देखै छियै, देखै छियै। भीतर में जेबी छियै ओहिमे। देखियो तऽ यौ। निकाल देलक बे। हाँ, याद छी, याद छी। चल। बाप रे बाप। आब कहाँ रुक, लगेबै? पहिले एकरा शौचालय लगा के आबे दे, तकर बाद तो तत मारि मारबौ न तोरा हम। नहीं, सिंघार मारियौ बक्स नहीं। बनवा दै छौ शौचालय के। गाँव के अनपढ़ औरत से बियाह करबै तऽ ये होत।